में बना लै छी की। हे कथी गे, कथी कर छै बेटा? हाय कनि अखनका भात बना लै छी, भूख लागल हब। आय गे, अखन तऽ खैलियै रोटी, आब कोन पेट में खैबै? पचि गेल रोटी। छोड़ू ई, जाओ ने माँ किचन में हुल दबर चलि अबै। 12 1 बजे बनती भात, अखन तऽ नहि बनती भात उत, जाओ एला सब। आधे गिलास के बना लै छौ खाली हम अपने ला। कहलियै ने जाओ एला सब, बुझलियै? हमरे आनल चाउर अब आ गैस एक करिया तब नहीं खाना बनाब दैया। एकरा जो जुई हाथ धऽ दौ तऽ ई तऽ किचन के बर्बाद कऽ कऽ धऽ देती। गेदैया अर्जुन के माय कला कोन ही बुढ़िया? ये बुढ़िया, एन्या था कला कोन छी? कलम कानम, हम नहीं कने छी के। ये बुढ़िया, कनबो करै छी आ कहै छी नहीं कने छी। कथी भेलु बुढ़िया? कोन हुकरी छै कैला? ये बउआ, घर के बात है, नहीं पूछ। ये कथी घर के बात? के मरल कौआ के कथू कहलको से कोन छिया? ये नहीं मारलका, भूख लागल चल नहीं, अतबे रोटी खैने चलिया आ कहलिए एतबा चाउर बड़का लै छी तऽ कुकर छीन लेलक हमर पुतोहु। तोर पुतोहु? हाँ, नहीं कर देलक भनसा। आ ये भूखले छी? हाँ। खेबी भात हमरा घर खेबी? नहीं, तोरा घरे नहीं खेबे। तऽ भूखले मर जाइबिया। झगड़ा करतौ ना। क्या? तोरा। क्या? हमर पुतोहु। जानती तब ना झगड़ा करतै। नहीं, हम नहीं खबौ। ये चल ना। ये नहीं हम ये खबौ, मम्मी। चल ना। ये मिया खा। ये मम्मी। देखी तऽ ई भूखले है, एकर पुतोहु नहीं खाइ देलकिया, कुकर छीन लेलकिया बुढ़िया के, भात बनबै जाइ छलियो तऽ। के तऽ ई सही बात माय आय। हाँ कनिया। चुप गे, चुप गे, हमरा घरे बनल है तरकारी भात, खइबिया? बैठू माय आय। खइबिया? बैठू। आइ दी आइन चुप। दे बेटी, आइन दही खैते। आ ये तो ना पहले एक बेर करी हवा अहाँ के पुतौ। चौरा ओकर मन चढ़ा देने है, सब जूता तो ओकरे दऽ देने है। हम कोनो चीज कहै छियै तऽ हमरा लुलुआ दै अब। देखी तो क्यों नहीं एक बेरी हे ओना जे करी हबा ना, अहाँ हमरे घरे चल आब खाय लागी, बुझली? अते निक छी अहाँ, पुतौ के एगो बात नहीं कहै छै तब एना करी हबा। ला बेटी ला तो दही तो खाय ला। करै छी मम्मी, रुक ना। दही हबा नहीं कानू, बेकार के बूढ़ पुरान छी, हमरा नहीं निक लगे कनी छी त दही ना कुछ कही कते देखी त मोगी, लेकिन कोनो कर्म के नहीं ले हबा। दादी, ले भात खुआ। खा लू, तरकारी छली कम में ना एते दुआरे। खिया बेटा, तऽ उलन नहीं दिया। ये माय खाओ ना, हम नहीं उलहन देब, हम नहीं छी ओहन आदमी। कथी भेलै गे? कैला कुरिया बुढ़िया खाइ अपना घरे? नहीं कर देलकी, नहीं खाइ देलकी, कौन छल तऽ छमकी लकै। अरे बुढ़िया चालू है। कथी चल? खाय के लोबे हो तो जे से बोइ देने हो तू। भाकोर फुटा, केहन बात बजै छै? कौन छल मारकिन के बुढ़िया नहीं देने होते तब ने कौन छल खाइला। अगे ले दल को पुतू खाइला? नहीं। बहाना मार के लगा हुरी ला। नहीं, झूठ नहीं बाजै छियो बौआ। ठीक है, ठीक है, पानी तानी दे, पानी तानी दे। आ, जाउ ने अहाँ ऐसे रहै छी कि नहि भात दू माय आरो। नहीं। खा गे बेटी, जोता दाइ के कनिका पानि आनि दही ता। पानी लेतै? ले बौआ के राख ना, गिलास आनि दै छियै। ये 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 रुकू ना गे, हमहूँ जेब जनकपुर घूमा। नहीं, हम घूमा जाइ छी जे तोरा लग जियो घुमाबा। कथी करे जाइ छियै? काम है जो हैंड बैग घर में धर जाओ, देखलक बाहरा निकलिया त हैंड बैग पकड़े या लाला टेम लेखा सीधे जाय लगिया पाछे पाछे। हाँ जाओ जाओ। जाओ जाओ गाँव भीतरी जो भीतरी हैंड बैग है निरालू, हम फेंके दबू। हाँ फिर तू अइला छे खा। जाओ ना, जाओ ना, कल्याण रहते अइला ठार। सार बेटी पिता गेले, जेबे करबै। तो हमरा घर में कोनो ते नीक नहीं लगी हो। माय नहीं है घर में से? कि जाने गेल कतऽ गेल टंडियली कर। तब बेग पकड़, तब तब चल, नहीं त चल आइ तोरा घुमाइए दै छौ, चल। हम बहुते चीज खेबे आइ। अगे चल ना, कहिया तू नहीं खाइ छै बहुते चीज, शरीर फूलल जाय फुकना लेखा खाइ छै। सार बेटी एक दिन फूटि जाइ है, छिड़िया जाइ है। की बात? कतऽ चल? बैठे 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 जल्दी। कतऽ चले रे भाई? जाइ छियै। कनी हमर 2 मिनट बात सुन ने, कतऽ जाइ छा? चांद के पार जइबे। कनिया के घुमबऽ लए जाइ छा? हाँ, घुमबऽ लऽ जाइ छी जनकपुर, एकरा जो न। ओ वैरो सर, बहू के जनकपुर घूमो, अमेरिका घूमो, आ सार मतार के एक मुट्ठी भात ला तरसा दो। नहीं रे सार, केहन छै का पुत्र रे सार? हैं सार, घर में भात नहीं है जे हमरा घरे मतार एक छिपा भात ओगर नहीं हुआ गाड़ी में। हैं कथी एक छिपा उतर तक है? सार काने भूख के टवाई हो ओनर मात हमर बहू खीबे हो के घरे। हमो my तकती सार धनिक भ गेले आ सार पूरे कंगाल भ गेल छै की केना खाऊ पीऊ के उपाय हन रहो। हमो my नहीं होते, बैठ बैठ। रे सार, तोर my नहीं हो तो पड़ोसनी के my गेले हमरा घरे खाए, हमर my एले सारा से उठ के खाए। रुक त गई, हम अबै छी कनी। ए एकरे घुमा भी एकरे मातार के घर से बिल गबी रे सार। रे सार, निर्लज्जा। केकरा घुमाई रे सार? बूढ़ सूरी सार गिर पड़ली गाड़ी पर से चल जाती ऊपर से, केना घुमाई रे सार? रुका भी छी, बेटा जोता ले बैठ। कतऽ छी खोज, छोड़ि दियौ ने, चलू ने अहाँ घूमऽ। भगले कि सार के बेटी, घुमा जइबे करबे हम, देख के अबै छी नी माय के एना उलहन दै त निक लगियौ। सार जकरा नहीं रही संपत्ति तेकरा, अपना तो सब ठीक है, सब कहत। हमरा बुझाइ हवे ई बुढ़िया गेलै ओकरा कहऽ लागी हम खाइ देले तै दुआरे, हम तऽ आब ओकरा आरो भूखले मारि देबै। अर्जुनो कुछो कहैत रही हा, हम कभी डरल रही हा। नहीं कन्या नहीं, बेटा तो हमर हीरा है, भोला है बेटा, तो हमरा एक शब्द नहीं कतु कहब। तो खा लू ना, नहीं कुछो करू। भगवान तो नहीं देलक खाए ला तो नहीं लेलू खा। कथी हुए ये जगह आय? नहीं कतौ, कनिका चलि एलियै बैठा। तू बैठा लेगा कि खाए लेगा? आय हमरा घरे पस पस के उलहन दैया क्यों तोरा मन में? ये केला ना हुरकी छी मतार पर क्या के उलहन देलक? तोर घर वाला। हमर घर वाला? ता हाँ तो उलहन नहीं देने होत, देखल के माय के खाइत त गेल होत कह लगी अहाँ के बहू के अनहबा से के भात नहीं बनवा देलकी या? कथी भात नहीं बनवा देलकी? केना बनवा देतै? बना के देती खाइ ले। देखी त कहाँ तना भूख लागल छलैया, गेलिया बनवा लागी त खाना के अखनी नहीं बनती बालू। हाँ गे my. हाँ तोरा कथी कहियो, अतबे चाउर बरकाबऽ गेलियै, कहली खा लेब कनिका, आ से छीन लेलकौ। मम्मी गे, एने मर्दावा के कही नहीं, माय बाप के मारे झाड़ आ बहू के करे सेवा नहीं। नहीं एकरे सन की बहू के दिन रात भगवती पूजा करते भगवान जी का और मतार के भूख के प्यास छोड़ दे। गए तो तोरा हमरा नहीं भेलुआ कहा, ई सब तोर समस्या हल कर देता। आय हाँ? त तू छले वही से तोरा हम कहियो। का त मर गेल छलिए, चल गेल छली ऊपर। चल त तू घरे पहिने। ये वना नहीं कर सकते माई के सब कह दे छै। माय के दे पर त हम एक रति मच्छर नहीं बैठा दे जा छी ना बहू कभियो। के समझाई भाई, और उनका उनटा रोप झाड़ा लागी, हम उनटा खिया पिया देले, उनटा हमरे जरा लड़ लागी। बहू के जरा कहब चल चल घर ककरो भलाई कर के नहीं। देखली है कते बज है तोरा, कोनो समस्या होई त हमरा कह, टोल सबके समाज के नहीं कह। अरे तोरा डर से नहीं कहै छलियौ। हमर तू भूत तोरा चिबा के खा देबू। चलि पहले तू एकरा भात बना के देलिए गे। चल न जनकपुर से अबी ना तब बना देबी, कोन बड़का बात भऽ गेलै। चल घुमाउ ने गाड़ी। बड़का बात त नहीं भेलै, लेकिन तू बड़का बात बाजि देले। देह में डर एते हो आ तब संस्कार भूल गेल छै तो फिर कथी भेलै ये? केला ना कर छियै, कथी कहि देलक मताइर? मताइर हमरा कथी कहत छै? आज लग कनी नहीं हमार मताइर हमरा टोला समाज के लोग नहीं कहबला, आय नहीं कहबला। तू भात बनबे गेले कहाँ दुन तो तू भात छीन लेलिया। झूठे कहियो भैया। ममाई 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 झूठे कथी गए? हाँ तो तू सुधार कहियो नहीं, जिंदगी सुधारते कहियो नहीं, कहियो नहीं, कहियो नहीं सुधारते। सुधारबे कि नहीं सुधारबे तू? आई my कहिया नहीं आके हम खाना बना के देले से ना घर ना आके लगबे छिए। रे बौआ छोड़ दही, अब माफ कर दही। माफ कर दिया सार बेटी नहीं बनबा के हो त झोरा झंटी ले आ जोई अपना घरे। हम दुनू मताई बेटा कमाए बा खाए, तोरा हम फोकट में कैला खिलाए? जब हमर मताई के देख के तू जरबे ता। रे बौआ रे, चल दे, जहाँ जाइ छै तहाँ चल जो। कनिया हम कनिका भात बना लियो गा। अहाँ केला बनाब, हम जाइ छी अपने बनाब। हाँ, इहे बोली सब दिना बजिए, तन बिसरि नहीं जइहे मार के, ओना फेर याद दिलेबौ आधा आधा रात के। हाँ पकड़ झोरा फेर लाओ, ओना के के कैला दाई ओकरा हाथ में प्रेम से कही लाओ। नहीं लाओ। हाँ जो बनो खाना जल्दी। जाइ छी नहीं जेबै घूम। घुमाबा ल जेबू तब न जेबे सार बेटी, तोरा आब जिंदगी में नहीं कतू ल जबू हम। देखी तखनी केहन छलवा अभी केहन हो। कखी? तखनी हमरा हाथ से छीन लेलकुआ। कथी? आब भात? हाँ। आब नहीं छीन तू, आब जे छीनल की नहीं तो ओकर जिंदगी छीन लेबे हम, आ ओहने बोआइत रहते। चल तू कनिका खा ली है। हम नहीं खेबे, हमरा नहीं है खिंता पचल, तोरा बड़ पची हो जो खोगा। हम अभी छी कनी गाड़ी वास करा कर।